नमस्कार, हम श्याम सुंदर शशि आइ फेर एगो वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच उपस्थित छी। ई वीडियोटा नहि, एगो श्रृंखला अछि जनकपुर गाथा, जाहिमे जनकपुरके उत्थान पतनके कथा, जाहिमे वेद कालसँ पुराण, उपनिषद, ब्राह्मण ग्रंथ लगायतके धार्मिक ग्रंथ सबमे आ आधुनिक कालके कथा व्यथा अपने सबसँ साझा करब, खासकर जनकपुरके प्रसंगमे। तऽ एकरा वास्ते आवश्यक जे अपने सब एहि वीडियोके लाइक करी, कमेंट करी, शेयर करी आ सब्सक्राइब अवश्य करी। जनकपुर नित्य मंगलाके नामसँ सेहो जानल जाइए। आइ जे वेद पुराणके बाद बादमे आधुनिक जनकपुरके प्रसंगमे किछु बात करब। इतिहासकार लोकनि कहै छथिन जे मनुख जाइत जे भाड़ाके घरमे रहि सकैए, मुदा भाड़ाके इतिहासमे नहि रहि सकैए। इतिहास जे मनुखके गौरव प्रदान करै छै, इतिहास जे मनुखके ओहि संस्कृतिके लोकके जे अपन पुरखाके प्रति गर्व करबाक, पुरखाके प्रति सम्मान व्यक्त करबाक सीख दै छै आ आबऽवला पुस्ताके नव जानकारी छोड़िकऽ जाइए। हमरा मोन पड़ैए डॉक्टर वासुदेव लाल दास जी, जिनकर मिथिलाके इतिहास प्रकाशित छै, ओ लिखै छथिन जे मिथिला राज्यक प्रथम नरेश मिथिक शासनकाल 3323 वर्ष पूर्वसँ लऽ कऽ 3000 वर्ष धरि चललै, अर्थात आइसँ करीब 5500 वर्ष पहिने मिथिलाक जन्म भऽ चुकल रहै। रामायण, महाभारत ओ सब एहिके बादके घटना छै। मिथिलाके बात करी तऽ रामायण कालमे मिथिलाके चर्चा कतेक भेलै अपने बुझि सकै छी। सीताके जन्म मिथिलामे भेल रहै। द्वापर युगमे श्री कृष्ण के भैया बलराम जे मिथिला भ्रमण केने छलाह तकर संकेत महाभारतमे प्राप्त होइ छै। तहिना अंग नरेश कर्ण सेहो मिथिला पर विजय केने रहथिन, इहो चर्च जे महाभारतमे छै। श्री कृष्ण स्वयं 3 बेर मिथिलाक भ्रमण केने छलाह। विभिन्न स्रोत ग्रंथ सबसँ ई बातके जानकारी प्राप्त होइए। तहिना विकृत दशकुमार चरित्र नामक जे ग्रंथ छै ओहिमे 19 गोट जनपदके चर्च छै, जाहिमे जे विदेह जनपदके चर्च सेहो आयल छै। हमसब बात करी यदि आधुनिक कालमे तऽ 13म शताब्दीमे तिब्बती बौद्ध यात्री धर्मास्वामी जे कर्नाट वंशीय तिरहुतके राजा राम सिंह देव संगे भेंट केने रहथिन, तकर चर्च ओ स्वयं केने छथिन। आब कनिक हमसब लग आबी तऽ 14म शताब्दीमे महाकवि विद्यापति द्वारा लिखित भू परिक्रमामे जे जनकपुरके चर्च आयल छै। तात्पर्य जे वेद कालसँ लऽ कऽ रामायण काल आ महाभारत काल आ तकरा बाद आधुनिक कालमे सेहो जनकपुरके चर्च छै। सन 1762 ईस्वीमे पृथ्वीनारायण शाह मकवानपुर राज्य पर विजय प्राप्त कयलाक बाद जे जनकपुर, महोत्तरी सहित कमला नदीसँ पश्चिमके भूभाग जे छै सेहो नेपाल राज्यमे समाहित भऽ गेल रहै। एहिसँ पूर्वहि अपनेके बुझल अइ जे 1762मे पृथ्वीनारायण शाह जनकपुर विजय प्राप्त केने रहथि, माने मकवानपुर पर विजय प्राप्त केने रहथि आ ओहिसँ पहिने ही मकवानपुरके राजा इन्द्र विधाता सेन 1707 ईस्वीमे जे तत्कालीन राम जानकी मंदिर के महंत चतुर्भुज गिरी के कुशवीरता मार्फत 1400 बीघा जमीन प्रदान केने रहथिन, जे कुशवीरता के 1727 ईस्वी में मानिक सेन जे जानकी मंदिर के महंत रामदास के बेर में जे थमौटी केने रहथिन। तहिना 1734 ईस्वी में हेमकर्ण सेन सेहो ओहि लिखत के थमौटी केलखिन। ई जे सेनवंशी राजा लोकनिके जनकपुर आगमन भेलनि ताहिसँ पूर्व जनकपुरमे 2 गोट साधु आबि चुकल रहथि, सूर्यकिशोर दास आ चतुर्भुज गिरी। इतिहासकार शिवेंद्र लाल कर्ण के मानी तऽ सूर्यकिशोर दास आ चतुर्भुज गिरी ईस्वी सन 1700 लऽ कऽ 1725 ईस्वी के बीचमे जनकपुर आयल रहथिन से चर्च करै छथिन। आ हुनके सबके ख्याति सुनि कऽ जे मकवानपुरके राजा लोकनि जनकपुर आयल रहथि आ कुशवीरता प्रदान केने रहथि। तऽ वएह राम आ जानकी मन्दिरके जे 1400 बीघा जमीन छै तही जमीन पर जनकपुरके आधारशिला खड़ा भेलै, अर्थात आधुनिक जनकपुर खाड़ भेल। एहि प्रसंगमे हम बात केने छलहुँ वरिष्ठ अधिवक्ता जनकपुरके बहुत लगसँ जाननिहार युगल किशोर लाभसँ। सुनी ओ की कहै छथिन। बाबू, किया तऽ सूर्य किशोर दाससँ पहिने की छल हेतै एहिठाम? देखू, सूर्य किशोर दाससँ पहिने एहिठाम नहि रहै से नहि रहै, कारण जे तुलसीदास जे जनकपुरके एतेक व्याख्यान केलखिन ततबे नहि केलखिन, ओ तऽ फक्कर संत छल। हम एहिठाम लिखलहुँ छलियै, ओ अयोध्यासँ बेसी स्थान जनकपुर किया? तऽ रामचरित मानसमे एकटा पद एलियै, सिय निन्दक अघ ओघ नसाए, लोक विशोक बनाई बसाए। अयोध्यामे कम से कम एकटा तऽ सिय निन्दक छै कि नहि यौ? और जनकपुर पुरनर नारी सुभग सुखी संता, धर्मशील ज्ञानी गुणवंता। बड़ा अजीब जगह छै। एहिठाम आयल छलाह, अहाँके याद हैत, ओ अज्ञेय जी। जी, याद। याद। तऽ हुनकर आगमन के प्रथम हमरे लग संवाद स्थापित भेलै। बादमे ओ एक यात्रा पूर्ण नहि भऽ सकलै तऽ दोबारा एलै। तकरा बाद राज सर जी, कृष्ण सर जी इत्यादि सब सब हुनकर जे छनि अवलोकनके दृष्टि, ओहिमे ओ कहै छथिन जे तुलसीदास जनकपुर आयल छल, हमरा हुनकासँ वार्ता भेल आ तकरा लेल ओ की कहलखिन जे एतऽ जे छै किछु पाण्डुलिपि सब पुरान ई रसिक निवासमे, ताहिमे हुनका साक्ष्य भेटलै। आब हमरा कहू जे एकर अवस्थिति की छै? अथवा आब जे स्वप्न लोकमे चलू तऽ स्वप्न लोकमे हम की देखै छियै जे सूर्य किशोर दास जीके प्रयागमे किशोरी जीके दर्शन भेलनि, कहलखिन जे जनकपुर चल। ओ जनकपुर एलखिन तऽ जनकपुर एलखिन जे कहलखिन आ नीमक गाछ तरमे जे बैसलखिन तऽ किछु तऽ रहै जे ओहिठाम हुनका आकर्षित केलखिन। जी जी किछु तऽ रहै जे ओतऽसँ ओ एलखिन, ओहिना तऽ नहि ने कोइ कतहु जाइ छै। जनकपुरे किया एलखिन, जयनगर किया नहि गेलखिन? जी। एहि लेल सँ ई एकर अंतिम रूपमे जे बुझब तऽ की बुझऽ पड़त जे एकरा ऐतिहासिक साक्ष्यसँ तौलब गलती हेतै। ई वस्तु जे छै जनकपुर, ई दिव्य भूमि छै आ दिव्य भूमिके दर्शनके लेल दिव्य दृष्टि चाही। एहि लेल साधु सब जे देखै छथिन तऽ हुनकर दृष्टि की छनि से बड़ा विचित्र छनि। देखियौ, तुलसीदासके हम कहलहुँ, एम्हर एकटा मानस मार्तंड कहि के एकटा प्रेम बाबा भेल छलाह, हुनकासँ गप भेल तऽ गप भेल अपन सहज ढङ्गसँ। हम किछु पुछलियै, उत्तर देलथि, बड़ा प्रभावित भेला आ ओ मिथिलाके जे वर्णन करऽ लगलखिन, कहलखिन जे तुम लोग धन्य हो, जीव का अंतिम पड़ाव मिथिला है और तुम वहां हो। मैंने क्षेत्र न्यास न्यास ले लिया है, नहीं तो मैं जनकपुर जाके ही देह त्याग करता। और चूंकि अब जनकपुर जाके देह त्याग नहीं कर सकता, इसीलिए मैं एक बार और पुनः जन्म लूंगा और जनकपुर में जन्म। तो महाराज, अहिना साधु सब कहाँ से अहाँके एगो जे छै ई जुगलजोड़ी स्थान छै। अयोध्या के शीर्ष अयोध्या में सब धन लुटा देलखिन आ तब एहिठाम आबि कऽ बसैके कोन कारण होइए? किछु तऽ कारण हेतै, एहिठाम किछु छै नहि। तऽ एकरा अहाँ इतिहासके पन्नासँ, पत्थरके लेखसँ खोजब जे छै से अनुचित छै, एक बात। दोसर बात की तऽ अयोध्यामे प्रमाण भेटै छै, ओहो गलत छै। अयोध्या ओहो विलुप्त छै तऽ विक्रमादित्य के द्वारा नवीन अयोध्या के उत्थान भेल। तऽ ओकरा कतेक वर्ष भेलै? 2000 वर्ष भेलै। तऽ 2000 वर्षके ईंटा पत्थर भेटब भी स्वाभाविक बात छै। जनकपुर के तो इएह सूर्य किशोर से उत्थान हमसभ देखै छियै, तऽ अहाँ कोन ईंटा खोजै छियै? तऽ ओहिमे फेर ऐतिहासिक विभेद कहू या मान्यताके विषय छै। अंग्रेजी मान्यताके हिसाबसँ एकरा त्रेताके मिथिला रामके देलक या रामायणके रचना 4000 5000, 7000, 8000, 10,000 वर्ष। लेकिन हिन्दू कैलेंडर जे छै ताहि हिसाबसँ 5000, 5500 वर्ष, 5000 वर्ष तऽ कलयुगेके बीत गेल। 4 लाख किछु हजार वर्ष कलयुगके आयल छै, 8 लाख किछु हजार वर्ष तऽ द्वापरके छै। तऽ एहि 8 लाखमे कोनो एतराज नहि अहाँके वर्षके, आ 12 लाख वर्ष त्रेताके। तऽ त्रेताके मध्यमे वर्तमान जे रामावतार छथिन, जकर हमसभ रामायण करै छी, पूजा पाठ करै छी, त्रेताके मध्यमे हुनकर अवतार मानल जाइ छै। अर्थ भेल लगभग 14 लाख वर्षके। अहाँ ईंटा, पत्थर, लोहा, इनार, पोखरि खोजैत छी। सूर्य किशोर दास जी स्वयं उच्च कोटिक कवि रहथि आ जानकी जी के अपन बेटी के रूप में स्नेह करै छलखिन हेँ। कहल जाइ छै जे भक्ति के 5टा रस होइ छै, मधुर, सख्य, दास्य, वात्सल्य आ शांत। तऽ सूर्य किशोर दास जे वात्सल्य भावसँ किशोरी जी के जे स्नेह करै छलखिन हेँ, हुनकर उच्च कोटिक ओ कवि सेहो छलखिन हेँ। आ जखन ओ भारत लोहागढ़सँ जनक दरबारके खोजी करऽ जनकपुर आयल रहथिन, तऽ आबसँ पूर्व ओ हुनकर एकटा मिथिला विलास नामक जे पद्य संग्रह प्राप्त होइ छै, जाहिमे ओ लिखै छथिन किया एलखिन से। ओ कहै छथिन जे कलिकाल, ओ कहै छथिन कलिकाल को दल सजी चढ़ो, सब वेद पुराण भये शिथिला, साधु की ठौर असाधु बसे, सुथिला जेहि ठौर भये मिथिला। आ तहिना चतुर्भुज गिरी जी के राम मंदिर के प्रांगण में अखन जे बड़ के गाछ छै तकरा नीचा रामचंद्र जी के प्रतिमा प्राप्त भेल रहनि। आ सूर्य किशोर दास जी के अखन जे जानकी मंदिर छै ताहि के प्रांगण में एकटा नीम के गाछ रहै, तकरा नीचा जे जानकी जी के प्रतिमा प्राप्त भेल रहनि। एहन किंवदंती हमरा लोकनि सुनै छी। जनकपुर के इतिहास के प्रसंग में बहुत रास लिखल गेल छै, मुदा पश्चिमा इतिहासकार रिचार्ड वर्घट के एखने the history of Janakpur Dham एलैया। आ ओहिसँ पूर्व हुनकर एगोट निबंध आयल रहनि, एगोट आलेख आयल रहनि, appearance and disappearance of Janakpur Dham. तऽ ओहिमे ओ चर्च करै छलखिन जे सूर्य किशोर दास आधुनिक जनकपुर के खोजी केलखिन, जखन कि बहुत रास एहन प्रमाण छै जे जाहि कालके रिचार्ड बर्घट अलोप भेल जनकपुरके रूपमे चर्चा करै छथिन, ताहि कालमे सेहो जनकपुरमे बहुत रास धार्मिक सांस्कृतिक गतिविधि भेल करै छलैए। एहि विषयमे कोनो दोसर दिन बात करब। जानकी मन्दिर माने सूर्य किशोर दास वा चतुर्भुज गिरीके आबऽसँ पहिने सेहो जनकपुरमे गतिविधि रहै। आजुक एहि श्रृंखलामे हमरा लोकनि सूर्यकिशोर दास जी के प्रसंगमे बात कयल। आब आबऽवला श्रृंखलामे नागा बाबाके प्रसंगमे बात करब, मौनी बाबाके प्रसंगमे बात करब, 52 कुटी 72 कुंडाके प्रसंगमे बात करब आ एहिठामक साधु समाजके प्रसंगमे सेहो बात करब। अखन आइ अखन जनकपुर गाथाक पहिल श्रृंखला अखन एहिठाम समाप्त होइए। फेर दोसर श्रृंखलामे नया जानकारी लऽ कऽ अपने सबके बीचमे उपस्थित हैब। फेर विनती जे अपने सब सब्सक्राइब जरूर करी। नमस्कार।